खराब साउसके 7 लक्षण। हरदम नजर रखनाइ, हर एक एक्टिविटी पर ध्यान देनाइ, केओ आयत बुलै लए अङ्गनामे तऽ लगमे जाकऽ बैस जेनाइ, फोन पर बात करैत देख कऽ कनसोह लेनाइ, अगर पुतोहु दुतल्ला पर चलि जायत तऽ सीढ़ी घरमे जाकऽ आइ पाइ केनाइ, पुतोहुके खाइत काल कोनो लाथे लगमे गेनाइ, आँखिसँ गनि लेत जे थारीमे की सब छै खेनाइ। तबियत खराब कतबो किया नहि रहत पुतोहुके, एक दिन परसि कऽ खाय लए नहि देनाइ, एक कप चाय बना कऽ नहि देनाइ, आ पुतोहुके मनपसन्द साड़ी कपड़ा बेटीके सठनाइ, आ बेटाके लगा बझा कऽ समाद कहनाइ, बेटी सब भरि दिन फुसुर फुसुर केनाइ, आ पुतोहुके खुशीमे मातम मनेनाइ, पुतोहुके खुशीमे मातम मनेनाइ। ई सब लक्षण जे साउसके रहै छनि हुनका दुर्गति लिखल रहै छनि, हुनका दुर्गति लिखल रहै छनि। भले ही ओ कतबो नीक होइके नाटक करथि लेकिन हुनकर अन्त नीक नहि बीतै छनि, किएकि सेवा जे होइ छै ने से हृदयसँ कयल जाइ छै, मोनसँ नहि कयल जाइ छै। ताहि दुआरे अगर किनकोसँ अहाँके अगर सेवा करेबाक अछि तऽ अहाँके पहिले प्रेम करऽ पड़त, तखन अहाँके प्रेम भेटत। प्रेम अहाँके जबरदस्ती नहि भेटै छै आ नहि बाजारमे भेटै छै। आ नहि हम ई कहै छी जे हर एक साउस एहने रहै छथिन, नहि, हर एक साउस नहि रहै छथिन, लेकिन ज्यादातर साउसके ई लक्षण रहै छनि, जाहि दुआरे पुतोहुके से नहि कहै छै मोन टूटि जाइ छै, तऽ जखन फेर मोन टूटि जाइ छै तऽ जुड़नाइ कठिन भऽ जाइ छै। तऽ केओ माइंड नहि करब, आ किनकर किनकर साउस एहन छथि से जरूर कमेंट करब। मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सभगोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।